पोठिया। हाँ भैया। अरे ई कथी देखै छी यौ? कहै छली भाभी हे जे रे खायब संगे संगे, अकेले खाइ छी। आ ई तरकारी भात दालि बनल छै, दालि केला नहि खेलेगा? तोर तऽ फेवरेट छौ दालि। दालि? भौजी, अहाँ एना केना केलिए? केना दालि में लात मारि के गिरा देलिए? कैला दालि गिरा देलिए? हमर मर्जी। तोहर मुँह हँ रहरी के दालि खाइ के? भनसा करबै हम आ पहिल खाना खेबही तू। हमर घरवला खेबो ने केलकै आ तोरा दऽ दिअ? तू कोन देवता आ पितर छी हमर से? तऽ कथी हम सुखले भात खइयै? हे, सुखले खो या भूखले रह, हमरा ओहिसँ कोनो फरक पड़े वाला नहीं है। आ ओहि से बाहर जाके ने आ भैया के कुछो कहली ना तऽ फेर होश कर की करबो तोरा। भौजी, एगो बात कहू तऽ? अहाँ हमरा पढ़ाई लिखाई पर दिक्कत देलिए तऽ हम मन में रह छुपा लेलिए, लेकिन आब खाऊ पिए पर दिक्कत देबै तऽ केना होतै? हे, तोरा पढ़ाई में दिक्कत होय आ खाए में दिक्कत होय, हमरा ओहिसँ कोनो फरक पड़े वाला नहीं। एहि जे हमर मर्जी चलतै, तोहर मर्जी नहीं। खाए के हो तो खो आ नहीं खाए के हो ना तो जो निकल, भूखले मरियो। पोठिया रे, बोल ना, कथी भेलौ? नहीं कुछो भेलै। नहीं कुछो भेलै? आइए पोठिया खाना पर बैसल है, कैले ओकरा अहाँ खोचारै छियै? कैले घोरि घोरि के पूछै छियै? कहाँ हम खोचारै छियै रे? ओ सुखले खाइ छै आ घर में दालि बनल है आ दालि एकर फेवरेट है, तऽ ई किया नहीं दालि खा रहल है? सुखले भात केला खाइ छै ओ? अभी जे हम कोनो बात भैया के कहि देबै तऽ भैया भौजी में झगड़ा भऽ जेतै। भलाई एही में है कि हम मुंह बंद कऽ के अभी रहै छी। मोटकी वाला कहूँ अपन मुंह नहीं खोल दे। यदि मुंह जो खोलते ना तो हम ही छियै। आहि रे बा, तोरा दुनू गोटे के सांप सुंघ लेने हौ आँय कि कोनो बात छुपबै छै? तोरा से कोनो बात नहीं छुपै छै, बुझलह? बिलाइ ने दालि गिरा देलकै तऽ ओ दालि हम केना खइयै? ओहि दुआरे तरकारिए भात खाइ छी। तू टेंशन नहीं ला ना। अभी तो तू नहीं सही ट्रैक पर छै। आइ तू मुंह खोलते तब फेर तोरा हम देखेतियो। अतबी बात कहला अते खाल से तू सब घूमि अबै छै हमरा। नहीं नहीं, अहीं एगो बात कहू तऽ घर में कोनो चीज नीक निकुत बनतै तऽ पोठिया सब नुका के खा लेबै, अहाँ नुका के खा लेबै कि घर में जेहे बनल रहतै सेहे देबै ने पोठिया के? हे भगवान, हमरा कह के मतलब से छिते नहीं छले, अहाँ उल्टा लऽ लै छी। अच्छा ठीक छै, खा रे बौआ खा, आबै छी हम कनी बहरा से। तऽ मुंह कथी तकै छै टुकुर टुकुर? आँय, की खेबे? बढ़िया काज केले जे अपन मुंह बंद कऽ के रखले। आइ गे माय, पूरे दालि तू हमरे में धऽ देने छियै आ तू छुच्छे चटनिए भात खेबही? रे बेटा अरे, हम तऽ कुछो खा लेब, दालि कनि की छलै ताहि दुआरे तोरेमे धो देलियौ ग। तोरा दालि बिना नहि बनै छ, ताहि दुआरे खा न तू, हमरा ला टेंशन नहि ला। गे माय, एना कर न, एहिमे से आधा दालि तू लऽ ले, आधा हमरो छिपा में रह दही न, दुनू के मिल के खा लै छियै। नहीं रे बेटा अरे, हम तऽ चटनियो भात खा लेब, बुझला? तोरा खाइ जे हम देखबो तऽ हमर आत्मा जुड़ा जाइत रे बाबू। खा तू, हमरा ला टेंशन नहीं ला। हे my, हमरा बुते अकेले नहीं खिए तू। एना कर न, तू खो न एहिमे से। रे बेटा रे, तू खा न, नहीं जिद कर न। अच्छा कोनो बात नहीं, तू खा आ ओहिमे रह जेतै तऽ हम खा लेबै, तू खा ले। आब तू कहै छै तऽ हम खाइ छी, ले। खा ले। हमर बाबू के दैया भरि दिन रहै छै नरपर नरपर कहैत। तब कोई माई के जगह ए दुनिया में कोई नहीं ले सकी। माई एहन चीज होए से अपन पेट काट के उन्हें खा के बेटा के खियाबी। एगो हमर भौजाई से पहले अपने खाई आ रोबो करी त नहीं खाई दे, फेंक दे। कथी करूँ नहीं करूँ, कुछ समझ में नहीं आवे। अब बात सब केना कही? जब एते कहबै तऽ एकरा दुनूमे झगड़ा होय लगतै। कथी करू हे भगवान? कामे काम, कामे काम, किसान के दोसर कोन काम? हाँ कनिया, कतऽ जाइ छी? खेत में काम करै लए? हाँ कनिया, रे किसान आदमी छी, हमर कोन काम? दौड़ के खेत में, दौड़ के घर है। खेतिया पाती पर ध्यान देबै कि घरो द्वार पर ध्यान देबै? जा, एना केला बजै छ कनिया? हमर घर द्वार कते नीक छै, दंदना रहल छी हमसब। देखियौ भाईजी, अहाँ नहीं छुपाओ, हमरा सबटा बात है अहाँ के घर के बारे में। पोठिया के जे ओते दासा करे अहाँ के कनिया, ओ बात बढ़िया बुझाई है। देखो कनिया, हमरा घर वाली के बारे में ओना नहीं बाज। अरे हमरा सब बेसी हमर घर वाली ओकरा मानै छै, दानै छै। हम नहीं बुझै छियै हैं केकरा घर में कनी कनी नोक झोंक होइ छै, केकरा घर में नहीं कनी नोक झोंक होइ छै। उ तो हम मारलियै, आ मारला के बाद में हमर घर वाली ओकरा खोज के लगेलै, खाना खियलकै। रे हमर घर वाली तो महान छै, महान। से बात बुझली भाईजी हम, अहाँ के मन में रहल कुछ हो, बाहर में देखैला कुछ हो, ताहि दुआरे भाईजी एहि चीज पर अपने ध्यान दियौ। हे चुप कनिया, रे अपना आँखि से हम देख रहल छी अपना घरवाली के व्यवहार जे कते नीक से पोठिया के मानदान कर रहल है। क्या नहीं गेलियो? तोरा सबके कई गो आँखि छो, केना के तू और देख ले छो हैं? हाँ हाँ, अपना दही के क्या कहै खट्टा। अहाँ के घर वाली है ना, ताहि दुआरे पछ लै छी। आ पोठिया के अहाँ के जे सहारा छूटतै तऽ कतऽ जेतै ओ? हे कनिया, ओते ज्ञान नहीं बाट, बुझलह? घर केना के चले है से बुद्धि है हमरा, तो अपन घर सम्हार तोरी भला के। नीक बात कहै छै तऽ ओना खराब लगे हमरा, बुझाया ओकरो पेट है पोठिया के दुख दे। कतऽ चलि गेलै भौजी? अभी तक नहीं एलै। हमरा स्कूल जाइके लेट भऽ रहल है, आ केना घरके सुनने हम छोड़ि के चलि जियै? कहे भगवान, लेट भऽ रहल है, कखन एतै समझमे नहि आबै है। आए भौजी, घर दुआर छोड़ि कऽ अहाँ कतऽ चलि जाइ छियै? एम्हरे गेल छली खेत दिसन। कथी भेल, कहू ने। देखियौ तऽ हमरा कते लेट भऽ गेलै स्कूल जाइके, अहीँके इंतजार करै छी। घरके सुनने छोड़ि कऽ हम चलि जाउ? ये तऽ अहाँ गेट लगा लेती आ चलि जेती। आ ओना जे चलि जेतै, कोइ आबि कऽ कोनो सामान चोरा लेतै? ये तऽ दिन का के चोरी कर लेते घर में? पहिने के जमाना है, दिन देखार चोरी होई है, अभी कोई न ककरो घर में चोरी कर जाई है। अच्छा ठीक है भौजी, जाओ घरे, हम जाइ छी। लू। लो, बढ़िया से जाए। हाँ हाँ, जाइबे बढ़िया से। कोदारिो पारमे बड्ड भीड़ पड़ै छै, कनि खाल आराम कऽ लै छी। हाँ। My guy, भैया फोन उठेल, ले ले। उठा लऽ कऽ। हाँ हाँ। हिलो, कोर लगै छु माय? खुश रह बौआ, खुश रह। माय, आइ तोरा मन खराब लगै छौ, खोकै छी तू? अरे बेटा रे, खोखे उठ गेल है रे बौआ। रे हमरा बुझाइ छौ कि आब हम नहि बेसी दिन जीबौ। केहन बात बजै छै माय? विदेश हम कथी लागि खटै छी रे? जते रुपया लगतै ने माय, तोरा में हम लगबला तैयार छियौ। जतऽ लऽ जाय पड़तै ततऽ लऽ जाके तोरा ठीक करबौ माय, तू टेंशन नहि ले। नहीं रे बौआ, अब तू कथी हमरा में ढौआ लगैबे? हमरा में ढौआ लगा के सब बेकार भऽ जैतौ। एना कर, जे हमरा में ढौआ लगेबे वैसे बढ़िया पोठिया के पढ़ा लिखा के आ नीक जिंदगी बना दे बौआ। हमरा बड़ टेंशन होइया, एक भगवान हमरा बेटा के वहन कर देलकै। तोरा जी का हाथ गोर नहीं है रे बौआ, ओकरा लाल कनी सोच दही। गई माय गे, पोठिया के लागी कैला टेंशन लै छै आँय? पोठिया के लागी हम छी नहि, जे करऽ पड़तै ताहि के लेल हम खड़ा छी। तू टेंशन नहीं ले पोठिया ला माय। नहीं रे बेटा, हमरा ओकरे ला चिंता होबे। आ एगो बात यारो बेटा, देखी लोग के बियाह शादी होय है तऽ देखे छी गाँव घर में बदलि जाइ है, लेकिन तू एहन कनिया तो अपना लेल खोजिए बेटा कि हमरा बौआ के हमरो सब बेसी माया करे, दुलार करे। गे माय, झूठ पूछ के टेंशन नहीं ले। अगर हमरा बदमाश कनिया अगर भेट गेलै नहि तऽ अपना भाईके लेल हम अपना घरवालीके त्यागि देबै। जा रे बेटा जा, काम कर ग जा, नहीं तऽ फोरमैन मा तोरो गारि बात करतो। हम साँझ में फेर फोन करबो, टाइम मिला के गप करिया। ठीक छै ला रे बेटा। हाँ माय। पानी ले नहीं आबै एक लोटा। होते माय, हम आनि दै छी पानि। ले नहीं आबै। हे भगवान, हे दै। गे my, गे तोरा इहे चिंता लगै छलौ कि हमर घरवाली केहन मिलतै नहि मिलतै, पोठियाके मानदान करतै कि नहि करतै। लेकिन आइ तू जिंदा रहिते नहीं my, गर्वसँ कहितही कि ई हमर पुतोहु छै, बिजली पुतोहु। एते नीक हमर कनिया छै, बेटो सब बढ़ि कऽ मानै छै हमरा भाईके। हम तऽ धन्य भऽ गेली एहन दुल्हिनके पाकऽ। हे भगवान, सबके एहन घरवाली दिहो। कते मानै छै हमरा भाईके। पोठिया रे, पोठिया, पोठिया। हाँ। ते घरे में छी? तो कथी करिए? स्कूल नहीं जेबही पढ़े के लागी? स्कूल हम नहीं जेबो, तू जो। अरे दिमाग खराब भ गेल हौ। अभी कोर्स सब बढ़िया से चले, पढ़ाई बढ़िया से भ रहल है। अभी ते जे तू एब्सेंट होबी त कथी पढ़बी? चल ना। तेहन बात ही नहीं इनर्जी, तो हमरा भौजी से पूछ दे तब चलब होतै। अरे भौजी से पूछे वाला कौन बात है? पढ़ाई के लागी तोरा रोके उसे? नहीं रोकी नहीं तो यो गार्जियन ही तो पूछा पड़ते ना। अच्छा ले ले, पूछ पूछ। भौजी, भौजी। हाँ। कल नहीं आओ ना। कथी कहलियै ते हम स्कूल पढ़ जाओ? हमरा भाई के पढ़ाई पर अहाँ चलि आउ तऽ बिसरा जेबै कि तू हमर घरवाली छै। ए भौजी, कतऽ खो गेली अहाँ? ए कहियौ ना, पढ़ै ला जेतै तऽ कोन दिक्कत होय अहाँके? हमरा कथी लए दिक्कत होतै? हमर दिवर पढ़तै, पढ़ि लिख के नाम बड़का कमौतै तऽ हमरे नीक होतै ने। जा ने बौआ, हम कहाँ रोकने छी? जा जाओ पढ़ऽ ला। वएह बात तऽ कहै छी तऽ भौजी से पूछ। भौजी थोड़ी ने तोरा पढ़ाई के लागी रोक रोकि देतौ? आँय? तऽ चल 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 चल। रुक ना, कॉपी किताब लगै छै। ले ना जल्दी, चल ना। देखियौ भौजी, पोठिया हमरा बुझाय कथी अहाँ से बड डराय। हमरा से? हाँ। हमरा से कैला डरेतै? हम पढ़ाई लिखाई में कोनो कम कमी कमजोरी के नहीं छी। चल चल चल, लेट हो, चल। जा जा रे मोरकी वाला, एक बेर पढ़ाई के लागी तोरा रोक लियो तऽ भैया हाथे हमरा मारि खिया देली। पढ़ि के तू कथी कर सकबी? जो पढ़ के लागी, नहीं तोरा पेरनी में धऽ के पेर देलियो तऽ फेर कैला। बससँ तऽ उतरलियै, कहाँ ककरो देखै छियै अड़ोसियो पड़ोसियोके जे घरे जेतै, कनि दूर है। एकोटा नहि देखाइ, मोटरसाइकिलोवला नहि, नहि साइकिलवला। रे पोठिया दोस्त, तू ओते हरासमेंट नहीं हो, बुझलिए? जे भगवान तोरा पास टैलेंट ही देने हो ना, हमरा बुझाय है एक न एक दिन तू जरूर सरकारी नौकरी पे। रे इनर्जी, हम बुझै छी कि हम टैलेंट छी, लेकिन आदमी के जे किस्मत में रहे ने सेहे होए। आब हम सब कुछ भगवान के ऊपर छोड़ देने छी, बुझलिए? हे भगवान रे, आदमी के की कहे, हरेक कुछ भगवान पर नहीं छोड़ऽ पड़े, अपन कर्तव्य करऽ पड़े। तू नीक से पढ़बी लिखबी, ओहि पर टाइम देबी तब ने तू कुछ सक्सेस होबी, तब ने तोरा सरकारी जॉब हेतौ। अपने मने तऽ नहीं भऽ जेतौ। आइ रह। आँय? पैदले कते दूर जाओ यार। ए धनराज। हाँ यार इनर्जित, केना पोठिया? ठीक अरे है। तोरी में तू एहि कथी कर छियै? शहर में छे रे तू, कखनो एलही रौ? रे हमर छुट्टी भेलै तऽ हम आयल छी घरे, आ तू सब एने कथी करै छियै? आइन रे धनराज, हमरा और के गांव घर में पढ़ाई चलते है आ तोरा शहर में कथी के छुट्टी भऽ गेल तू घरे चले लिया? रे शहर बाजार के पढ़ाई लिखाई के बाते कुछ और है रे। हमरा सबके उ टैलेंट टैलेंट प्रोफेसर सब रहे है, चट्टे कोर्स खत्म कऽ दी है, ओहि दुआरे हम घरे चलि एलियै। अरे धनराज, तू सब तऽ बड़ टैलेंट होबी शहर में पढ़ि के रे। अरे भाई, हमरा तऽ बुझा है कि दुनिया के सबसे बड़का ढुसकार तऽ हमही सब गाँव घर में पढ़ि के भऽ गेल छी। रे तू सब हमरा में सकबै है? कहाँ गांव घर आ कहाँ शहर, जमीन आसमान के फर्क है भाई। रे से बात नहीं बोल, खाली शहरे के विद्यार्थी टैलेंट रहे, पोठिया कोनो कम टैलेंट नहीं है। हमरा बुझाय है एहि बेर के परीक्षा में जिला टॉप एते, जिला टॉप। रे इनर्जी, कथी टैलेंट आ भुसकोल के तू फरी अबै छै? छोड़ न ओ बात सब, चल न। रे पोठिया, तोरा मालूमे नहीं हौ। हमर टकला केला बना देने हमरा सुन के क्लास में जे सबसे ज्यादा टैलेंट रही ने ओहि दुआरे टकला बना दी है। ए पोठिया भाई, हम बात बुझ गेलिए कि दिमाग में बेसी बात घुसते, ताहि दुआरे छिला दे। हाँ। चल चल चल, घर चल चल। चल चल। चल चल।